नमस्कार, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत अछि। बिहार के शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर एक बेर फेर विवाद में छथि। कॉलेज में प्रोफेसर के पद पर कार्यरत शिक्षा मंत्री बिना हाजिरी के वेतन उठा रहल छथि। मामला औरंगाबाद के यादव कॉलेज के अछि, जतय मंत्री जी 15 वर्ष से प्रोफेसर पद पर पोस्टेड छथि और मंत्री जी बिना कॉलेज में बिना पढ़ाई आराम से हर महीना लाखों के वेतन उठा रहल छथि। बिहार के औरंगाबाद के लेल ई गर्व के बात अछि जे यादव कॉलेज के प्रोफेसर आइ बिहार सरकार के शिक्षा मंत्री पद पर कार्यरत छथि। मगर हैरान करे के बात ई अछि जे 15 वर्ष से कॉलेज के उपस्थिति पंजी में हुनकर नाम तक नहीं अछि। एहि के बावजूद हुनका वेतन भुगतान कयल जा रहल अछि। बिहार सरकार के शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर कुमार के लऽ कऽ आब नया विवाद सामने अछि। प्रोफेसर चंद्रशेखर 2010 से मधेपुरा के सदर विधायक छथि और औरंगाबाद के राम लखन सिंह यादव कॉलेज के जूलॉजी विभाग के सहायक प्रोफेसर सेहो छथि। एहि कॉलेज में ओ 8 अक्टूबर 1985 से कार्यरत छथि और मार्च 2026 में ओ रिटायर हेताह। जानकारी एकटा और भेट रहल अछि जे प्रोफेसर चंद्रशेखर कुमार पूर्व में आपदा विभाग के मंत्री रहल छलथि और अखन वर्तमान में बिहार सरकार के शिक्षा मंत्री छथि। राम लखन सिंह यादव कॉलेज के प्रोफेसर डॉक्टर चंद्रशेखर कुमार महागठबंधन के सरकार में बिहार के शिक्षा मंत्री पद सम्हारि रहल छथि। इम्हर यादव कॉलेज के प्रोफेसर के संख्या देखल जाय तऽ सब्जेक्ट के हिसाब से प्रोफेसर उपलब्ध नहीं अछि। संबंध में राम लखन सिंह यादव कॉलेज के प्राचार्य डॉक्टर विजय रजक से बातचीत कयल गेल तऽ ओ बतेला जे वर्तमान बिहार सरकार के शिक्षा मंत्री डॉक्टर चंद्रशेखर कुमार इहा कॉलेज के जियोलॉजी डिपार्टमेंट के असिस्टेंट प्रोफेसर छथि। पिछला 15 वर्ष से विधायक बनला के बाद कॉलेज में एनाइ जेनाइ कम भऽ गेल अछि। 15 वर्ष पहिने कॉलेज में प्रोफेसर चंद्रशेखर क्लास सेहो लै छलथि और छात्र छात्रा सबके पढ़ाई लिखाई सेहो कराबै छलथि, लेकिन वर्तमान के 15 वर्ष में नहि हुनकर उपस्थिति पंजी में नाम दर्ज भऽ रहल अछि और नहि हुनकर हाजिरी बनि रहल अछि। सरकार के निर्देशानुसार वेतन भुगतान प्रोफेसर पद से सेहो कयल जाइए। उपस्थिति के नाम नहि अंकित होय और उपस्थिति नहि दर्ज होय पर प्रधानाचार्य बतेला जे पिछला 15 वर्ष से हुनक हाजिरी नहि बनि रहल अछि। सरकार के फंड से हुनका वेतन भुगतान कयल जा रहल अछि। प्रोफेसर चंद्रशेखर 2010 से मधेपुरा के सदर विधायक छथि और औरंगाबाद के राम लखन सिंह यादव कॉलेज के जूलॉजी विभाग के सहायक प्रोफेसर सेहो छथि। एहि कॉलेज में ओ 8 अक्टूबर 1985 से कार्यरत छथि और मार्च 2026 में ओ रिटायर हेताह। जानकारी एकटा और भेट रहल अछि जे प्रोफेसर चंद्रशेखर कुमार पूर्व में आपदा विभाग के मंत्री रहल छलथि और अखन वर्तमान में बिहार सरकार के शिक्षा मंत्री छथि। राम लखन सिंह यादव कॉलेज के प्रोफेसर डॉक्टर चंद्रशेखर कुमार महागठबंधन के सरकार में बिहार के शिक्षा मंत्री पद सम्हारि रहल छथि। इम्हर यादव कॉलेज के प्रोफेसर के संख्या देखल जाय तऽ सब्जेक्ट के हिसाब से प्रोफेसर उपलब्ध नहीं अछि। वेतन भुगतान केनाइ विभागीय आदेश अछि। एना तऽ फैसिलिटी के लाभ विधायक क्षेत्र से सेहो उठा रहल छथि और आर्थिक लाभ प्रोफेसर पद से उठा रहल छथि। संविधान के जानकार के मानी तऽ गलत अछि। प्रोफेसर चंद्रशेखर शिक्षा मंत्री पद पर रहैत वेतन नहि लऽ सकैत छथि। एहि पर सरकार के ध्यान देबाक चाही।